प्रणाम मिथिला। आउ जनै छी राखीके बारेमे। राखी कहियासँ कोन उपलक्ष्यमे बान्हल जाइ छै आओर केना की छै राखीके बारेमे से जनै छी। वीडियो नीक लागल तऽ शेयर कऽ कऽ पेजके फॉलो जरूर कऽ ली। यूट्यूबपर देख रहल छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ ली। एकटा चीज हमरा मोनमे जिज्ञासा अइ जे रक्षाबंधन पर ने बहुत लोक बहुत रङ्गके बात कहै छै। केओ कहै छै जे द्रौपदी पढ़ने बन्हने छलखिन राखी कृष्णके तऽ ओहि लए राखी मनायल जाइ छै, किछु लक्ष्मी जीसँ रिलेटेड छै। तऽ हमरा एग्जैक्ट रीजन ई जानऽके छलै जे रक्षाबंधन जे मनायल जाइ छै ओ किया, मने की ओकर तथ्य छै से। बिल्कुल, एकर रक्षाबंधनके समझऽसँ पहिले हमरा सबके एकटा प्रसंग जे छै से श्रीमद् भागवत महापुराण से सुनऽ पड़त। अच्छा। ओ प्रसंग की 2 मिनट के छै, हमसब अगर सुनि लिए तऽ हमरा सबके जे छै से रक्षाबंधन के पूरा डिटेल नॉलेज हमरा सबके भेट जाइए। तऽ कथा प्रसंग छै अहाँके एक समय के, जखन अहाँके अहाँ एगो राजा छलखिन हेँ जिनकर नाम छलै बलि महाराज। ओ पूरा पृथ्वी के ओहि समय में छलखिन राजा, और हुनका पास में एक दिन एलखिन अहाँके एकटा भगवान के, भगवान स्वयं एलखिन वामन भगवान नाम से। वामन भगवान। हाँ, बालक छलखिन हेँ, छोट रूप, बटुक समान शरीर, बहुत सुंदर कमंडल धारण केलखिन हाथ में, आर ओ पहुँचलखिन अहाँके बलि महाराज। कहलखिन बलि महाराज के हमरा हमरा अहाँ से किछु दान चाही। की दान चाही? लेकिन हमरा 3 कदम भूमि चाही। हम ब्राह्मण आदमी, संतोषी ब्राह्मण छी, हमरा 3 कदम भूमि चाही, बेसी नहीं चाही। आब जहने ओ कहलखिन 3 कदम भूमि चाही, शुक्राचार्य जी दौड़ के एलखिन, कहलखिन जे प्रभु इनका अहाँ 3 कदम नहीं दियौन, स्वयं भगवान छथिन, अहाँके परेशान कऽ देता। रे बाप, भगवान एलखिन है तऽ एहन एहन सौभाग्य हमर, भगवान दान लेवल एलथि है, बहुत बड़का सौभाग्य हमर। आ ई सोचि कऽ ओ की केलखिन, ओ कहलखिन ठीक छै, हम 3 कदम अहाँके आइ देवा लए रेडी छी। संकल्प लेल गेलै भगवान। आब संकल्प के बाद पहिल कदम उठेलखिन हेँ, तऽ पहिल कदम उठेलखिन हेँ तऽ पैर ऊपर जा रहल छै, तऽ भूलोक से ऊपर गेलियै, भलोक, स्वलोक, महालोक, जनलोक, तपालोक, सत्यलोक, आर ऊपर जाइत जाइत क्षीर सागर तक हुनकर पैर गेलनि हेँ। आ क्षीर सागर में जहन आकाश गंगा फटलैए, ओतऽसँ गंगा माता बहुत तेजी में प्रभावित भेलखिन हेँ। आ गंगा माता प्रभावित हो जेथिन तऽ ब्रह्मा जी ऊपर से की गेलखिन हेँ, दौड़ कऽ गेलखिन हेँ, पकड़लखिन ब्रह्मा जी के, प्रभु ई तऽ बड़का असमंजस वाला बात छै, की कयल जाय आब? एतेक तेजी में अगर गंगा माता ऊपर से अबै छथिन, ई तऽ पूरा पृथ्वी के डुबा देथिन। तहन की कहलखिन, ठीक छै, कमंडल में हम धारण कऽ लै छी। आब हुनकर कमंडल में गंगा माता एलाके बाद कमंडल पूरा फुल कऽ गेलै। आब की कयल जाय? तखन जाकऽ जतेक छलखिन हेँ देवी देवता, ओ सब गोटे पहुँचलखिन हेँ भगवान शिव शिव जी के पास। तऽ की जनै छी जे हम कोनो बड़का मुसीबत अबै छै, अमृतो पिनल, विषो के पान भगवान महादेव पिनलखिन हेँ। महादेव लोग सबटा उपाय छै। महादेव सब उपाय छै। तऽ महादेव कहलखिन की कयल जाय? कहलखिन काज करू, हम जल्दी में कहि रहल छी, अहाँके कनि शॉर्ट में अहाँके पूरा डिटेल्स अहाँके भेट जायत। कहलखिन जे एकटा काज करू, हुनका अपन मस्तक में धारण कऽ लै छी। तऽ हमरा कहल गेल छै जे जटा में ओ गंगा धारण केने हेथिन। अच्छा। नहि बुझलियै? जटा में गंगा धारण कऽ लेलखिन। एकटा चीज इहो क्लियर भेल जे गंगा जे शिवजी के जटा में धारण भेल छथिन से। हाँ, ओतऽ एलाके बाद की भेलै, कनि हल्का स्थान मिल गेलै, तऽ धीरे धीरे आब महादेव जी जल के छोड़े जथिन, जाहिसँ पृथ्वी के लोक के खाली सेवा भऽ सकै, ओहि लोक के मतलब उद्धार भऽ सकै। तत्पश्चात में अहाँके इम्हर जे छथिन ऊपर लेलखिन 7टा लोक कंप्लीट, नीचा फेर नीचा 7टा लोक देलखिन। तऽ नीचा में 7टा लोक छै, अतल, वितल, सुतल, तलातल, रसातल, महातल, पाताल लोक, नीचा पाताल लोक छै।